भौजी से बतियाइ ले की सब होइ छै। भौजी ये, भौजी। हाँ। भौजी ये, अहाँ बहुत सुन्दर लागै छियै। हाँ। हमरा तऽ मन होइया भैया छोड़ि कऽ हमरे जे बियाह भए जेतै रहए, साला बड्ड खुश रहतियै हम। अहूँके बियाह दान होत ने दोसर जगह दोसर लड़की से। हाँ। जेना भैयाके भेलै तेना अहीं अहूँके होत कहियो ने। तऽ अहाँ एहन सुन्दर हमरा मिलतै? हमरो से नीक भऽ सकैया। अहाँके बहिन आर तऽ बढ़िआँ बढ़िआँ सुन्दर हैत, अहूँ तऽ बढ़िआँ, तऽ ओकरा तऽ हमरा बियाह करा देबै ने? हम अपना बहिन से? हाँ। हमरा बहिन नहि छै। तब? सब जेठ बहिन छै। तऽ सहेली आर तऽ होतै ने? जाउ ने, बहुते रात भऽ गेलै, सुतू ग ने। नहि भौजी, आइ तऽ अहाँके धोखागला हेतै। हाँ। तऽ हम नहि देख सकै छियै ठगलत केना होइ छै। हाय। तब ने हमरा बियाह हेतै तऽ हमहूँ ओना ओना करबै। बा। अहाँ बुड़बक छी? जेठ भाई के सुहाग रात रहतै या छोट भाई एना एहन गप करतै? तऽ भौजी, हम ठेकबै केना ठगलत केकरा कहै छै? सोहाग रात के काज ककरो सिखायल नहि जाइ छै, उ ऑटोमेटिक सबके बुझल रहै छै। तऽ हम अलग मे लेबै, भैया के नहि पता चलतै। हम ओने बैठल रहबै चुपचाप, देखबै भैया अहाँके की की करैत है अहाँके। जाउ, अहाँके एकोटा चाल हमरा नहि ठीक लगैया। भौजी, तऽ हमरा तऽ एक बात कहूँ, कहिया बियाह करा देबै हमरो? केकर? अहाँके हम देखै छी तऽ हमरो मोन हेतै भैयाके बियाह भए गेलै तऽ हमहूँ बियाह करब। काल खन हमर बियाह भेलै, भैयाके अहाँके बियाह भेल, आइ हम अयबे केलियै सासुर आ अखने से माथ पर चढ़ल छी। भौजी, सही बात है, हमरा बियाह करा देबै? जाउ ने बौआ, जाउ ने। की हेतै भौजी, अहाँके बियाहमे बहुत कुछ उल्टा पुल्टा खेलियै ने, से पेट गुड़गुड़ाइ छै। बनल तऽ सब सोझे रहै, आब अहाँ टेढ़ खा लेलियै तऽ ओ तऽ गलती अहाँके यऽ। तऽ की करियै, तनी मनी तऽ 2-4 दिन तऽ लगबे करतै ठीक होइमे। जाउ उम्हर झाड़ा फिर के आउ। बाप रे बाप। बाप रे बाप, जाउ ने बौआ चलू एतऽ भौजी, से। आब धीरे धीरे ठीक भऽ कुछ आराम बुझाइ छै, तऽ हमरा बियाह करा देबै ने? बियाह भैया के कहबै, करा देतन कतौ। तब ने, जेना जेना भैयाके बियाहमे बाजा रहै, नाच भेलै, सब कुछ भेलै, तब ने हमहूँ करबै। हमरा आब दैया भैयाके बियाह भेलै, हमरो मोन है बियाह करैके। अच्छा ठीक है, बियाह भऽ जेतै, लेकिन जाउ अखन। अच्छा ठीक छै भौजी, एहिमे गे माय गे, बुझैया माथ पात गेल तखन से ही हमरा सतुआ तेहन तेहन पात पकड़ै पदै छी तऽ बुझैया नकवा सा पाटि गेल। आब कुछ आराम बुझाय भौजी। जाउ ने, जाउ ने, एतऽ से जाउ ने। जाइ छी भौजी। हाँ ठीक छै। हमरो बियाह करा देबै ने? हाँ, करा देब की। ठीक छै, जाउ जाउ, ठीक छै। बाप रे बाप। जाइ छी भौजी। अरे। हाँ। तू की करै छी घरमे रे? भौजी से बतियाइत रहियै भैया। भौजी से बतियाइ छी? हाँ। भौजी बेहोश भेल हे रे। थोइत रहले भैया। अरे हमरा से भौजिए पहले बतियाइत तऽ रहियै। तू कहीं ने सब कुछ कऽ देलही रे। नहीं भैया, हम कुछो नहीं, खाली बतियाइत रहियै भैया। सार बतिया भी तऽ ओ बेहोश भऽ जेतै। देखी तऽ आइ हमर सोहाग रात छलै, हम कहलियै हंसी खुशी से जाइ छियै सोहाग रात मनाबे, आ हमरा से तू पहले सब कुछ कऽ देली भौजी के। नहीं भैया, हम कुछो नहीं करियै, खाली बतियेलियै। सब बेहोश केना भऽ गेलै रे? जब तक नहीं कुछो केले भौजी के बेहोश केना भेलै? बेहोश हम करती केना कि तू करती की? जा पूछ। सर तो ठोस दम मार देबो कल। बाप रे बाप। हां बाऊ, हम सोहाग हम मने बात हां तू सर ठोस दाब के मार दे। देखी त हमर बहू के बेहोश क देलक। हम कुछो की केलके नहीं केलके, नहीं केलके जे बेहोश क देलके साथ ढल्ला पारा। गे माय। हैं एनिया एनिया सर एनिया, ओनी कत जाइ छै रे एनिया? गे, की भेल? देखिन भौजी मारे। आइये। हम कुछो करबे नहीं करियै। अहाँ के से हम छली तऽ अहाँ हमरा साथे न सोहाग रात मनैती, हम न अहाँ के बेहोश करती कि हमरा साथी पर ई छौड़ा ढल्ला अहाँ के बेहोश कऽ देलक। हम तऽ लुटि गेली, बर्बाद भऽ ऐ, गेली। अहाँ केहन आदमी छी, किछो से किछो सोच लै छियै। बाप रे, अहाँके भाय छथि, ई तऽ कहै छै जे सब पर भारी छथिन। अयलन ने तऽ खाली देवर छथिन, बैस के गप सप हुअ लगलै। या तकरा बाद एहन एहन सड़ल सड़ल पाद पदै छलन हँ कि बर नकबा सा बुझाला फाटि गेल आ तकरा बाद एक बेर जाय काल में एते जोर से ढनढनेलखिन हँ कि माथा चक्कर खा के हम खस पड़लियै कखन बेहोश भेली से नहीं जाय। एहि के मतलब अहाँ साथे नहि ने कुछ केलक हन? ना, किछु नहि। देह हाथ नहि ने छुलक हमरा हन? तऽ पादिये के बेहोश कऽ देलक। बाप रे, हे भगवान, जय हो, जय हो, लाख लाख शुक्र है। जो सा निकल, निकल सब तू घर से। आ ढला। एक चीज नहीं बुझलियै आब। की? बाप रे, लोक पदै छै तऽ गन्हाइ छै, ककरो कम ककरो बेसी, लेकिन ई जे पदै छल से बुझाइ छल जेनाकि कई दिन के सड़ल रहै किछो तेना। अरे तऽ अहे के बियाह केने है आँय? अहे के बाप जे मछली बने छल उहे मछली खा के नहीं आयल है। तऽ मछली खा सब खेने छी तऽ सब कहाँ एहन पदै छै, लेकिन ऊ एना किया पदलकै जे बेहोश भऽ गेली? एहि दुआरे कि और बराती सब जे गेलै तऽ मछली भात खेलकै तऽ झाड़ा फिर लेलकै, हेग लेलकै, लेकिन ई सार के बेटा कहियो हगबे नहि करे है। अयो वीडियो देख के कतऽ चलल जाइ छियै आ बिना लाइके कैले? लाइक तऽ कम से कम कऽ दियौ। सही कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है, एक पर एक चटपटा हॉट, तऽ अखने झटसन आदित्य कॉमेडी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू और साथ में बेल आइकन के सेहो दबा दियौ। बाय।